मिथिला किचन में आज के स्वागत अछि। आइ मिथिला किचन में बनाबऽ जा रहल छी पनीर लबाबदारी। पनीर लबाबदारी बनावे के सामग्री कढ़ाई मसाला लेलहुँ हैं 4 चम्मच। ई मसाला के विधि हम डिस्क्रिप्शन में दऽ देने छी। किछु घी लागत। हम एहिमे 400 ग्राम पनीर लेलहुँ हैं। अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ कम बेसी कऽ सकै छी। फोरनके लेल जीर, कस्तूरी मेथी, कश्मीरी लाल मिर्च, ई घरके बनायल मलाई अछि, 1 चम्मच लेने छी। नून 1 चम्मच छोटका चम्मचसँ, हरदि 1/2 चम्मच छोटका चम्मचसँ। पनीर तलैके लेल तेल, अहाँ तेल, घी, बटर, रिफाइन तेल किछुके प्रयोग कऽ सकै छी। हम एहिमे सरसोके तेलके प्रयोग कऽ रहल छी। पनीरके एक दोसर बर्तनमे निकालि लै छियै आओर किछु टुकड़ा राखि देलहुँ हेँ ऊपरसँ दैके लेल। पनीरमे 1/2 चम्मच नून, कनि लाल मिर्च पाउडर, कनि हरदी दऽ कऽ मिला लै छी बढ़िआँसँ। एकटा फैल फ्राई पैनके प्रयोग कऽ रहल छी जाहिमे बनाबै लए आसान हैत। तऽ एहिमे हम तेल दऽ देलहुँ हेँ। नून हरदि दऽ कऽ बढ़िआँसँ पनीरके मिला लेलहुँ हेँ। इम्हर तेलो गरम भऽ गेल। आब कनि कनि कऽ पनीरके एहिमे दऽ देबाक छै। हम एतऽ पनीरके कम तेल दऽ कऽ कर लगा लगा कऽ छानि रहल छी। आओर अहाँके इच्छा हुए तऽ बेसी तेलमे छानिओ सकै छी पनीरके। एक तरफसँ भऽ गेल, एकरा हम पलटा लै छी। देखियौ पनीर खूब बढ़िआँसँ दुनू तरफ तरा गेल अछि। आब एकरा निकालि लै छी। एतऽ सब पनीरके हम छानि कऽ निकालि लेलहुँ। पनीरके कनि लालो कऽ कऽ छानल जाइ छै आ कनि उजरे उजरे सेहो छोड़ल जाइ छै, लेकिन हमर पनीर जे छलए बहुत मोलायम छलए तऽ हम एकरा खूब लाले कऽ कऽ छानलहुँ हेँ। आ जे आब मसाला बनाबैके लेल जे कढ़ाइमे पनीरके छानने छलहुँ ओहि कढ़ाइमे हम कनि घी दऽ दै छी। ओना एहिमे तेल अछि तैयो हम 1 चम्मच घी दऽ देलहुँ हेँ। तेल गरम छलए, कढ़ाइ पेनो गरम छलए, तऽ एहिमे हम जीर दऽ दै छी। जीर खूब बढ़िआँसँ कड़गऽ लागल है। एहिमे हम कस्तूरी मेथी दऽ देलहुँ हेँ। एखन आँचके हम कनि कम कऽ दै छी। कियाकि अपन फ्राई पैन जे छलै से बहुत गरम छलै, किया तऽ तुरन्ते पनीर छानिकऽ जे निकालने छलहुँ ताहि लऽ कऽ ई बहुत गरम छलै। आब एहिमे हम ई जे मसाला अछि जे अहाँके हम कहलहुँ जे कढ़ाई मसाला छै, एकर विधि जे छै से हम अहाँके डिस्क्रिप्शनमे दऽ देब, एकर लिंक दऽ देब। ई मसालाके भूजैके बेसी काल आवश्यकता नहि रहै छै, किया तऽ अहाँ जब मसालाके विधि देखबै तऽ ओहिमे मसाला पहिलेसँ खूब बढ़िआँसँ भुजा गेल रहै छै। एहिमे टमाटर, प्याज, लहसुन, आदि, काजू, मगज, खसखस, गोटा गरम मसाला, मिरचाइके पाउडर, नून, हरदि दऽ कऽ ई मसाला बनल छै। तऽ सम्पूर्ण मसाला जे छै से एहिमे छै। तऽ अपना सबके पनीर लबाबदारी बनाबैके लेल ओतेक मसालाके आवश्यकता पड़त जे मसाला पहिलेसँ एहिमे देल छै। आब बाटीमे जे किछु मसाला छलै ओहिमे कनि पानि दऽ कऽ घोरि लेलहुँ हेँ। 1 कप पानि देलहुँ हेँ, एहिमे गरम पानि अछि। भुजायल मसाला जखन भी प्रयोग करी तखन गरम पानिके प्रयोग करी, जाहिसँ जल्दी मसाला सिद्ध भऽ जायत, खदकऽ लागत। ई छोट छोट चीज पर ध्यान देला पर बहुत नीक खाना बनै छै। एहिमे 1 कप पानि ऐड देलहुँ हेँ, गरम पानि देलहुँ हेँ। पनीर लबाबदारीमे बेसी पानि नहि दी, कमे पानिमे मसालामे मिलले, पनीरमे मिलले पानि रहबाक चाही। आब एहिमे हम घरक ई जे मलाई छलै से दऽ दै छी। ओना अहाँ बटरो दऽ सकै छियै आ या मलाई हुए, पैकेटवला कोनो मलाई हुए ओ दऽ सकै छियै, क्रीम। सेहो दऽ सकै छियै। खूब बढ़िआँसँ खदकऽ लागल है रस। आँचके कम कऽ देलहुँ हेँ। एखन कनि कनि कऽ सारा पनीर दऽ देबाक छै। आब एकरा बेसी काल पकेबाक नहि छै। आँच कम कऽ कऽ 1 मिनट छोड़ि दै छी, तकर बाद बन्द कऽ देब। पनीर लबाबदारी बनि कऽ तैयार भऽ गेल आओर अहाँ सब अपन मनपसन्दके पुलाव, रोटी, नानके सङ्गमे एकर स्वाद उठा सकै छी। अहाँ सबके ई व्यञ्जन केहन लागल से हमरा लाइक कमेंट कऽ कऽ जरूर कहब। अहाँ सबके केहन लगैए से हमरा कमेंट कऽ कऽ जरूर कहू। हमरा नीक लागत अहाँ सबके कमेंटके जवाब दैमे। हम अहाँ सबसँ आग्रह करब कि हमर पेज मिथिला किचनके अहाँ सब शेयर करू आओर लाइक करू। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू, सब गोटे अपन घरमे रहू। जय मैथिल, जय मिथिला।